M C V Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। हो बाबू, एगो बात कहिया। हाँ, बोल ना, की बात? ओ हमरा बियाह करा दा ना हो। अरे पगला, तोरा बियाह करा के हम अपने गोड़ पर कुल्हाड़ी मारू की? आब हमर एज भऽ गेलै, हमरा बियाह शादी नहि होती की? अच्छा सुन, तोरा जे बियाह कऽ देबो हम तऽ ओहिमे हमरा की फायदा होत? तोरा दान दहेज मिलता। आब तोरा की चाही बुढ़ारी में? दान दहेज तऽ मिलबे करता। उ दान दहेज लऽ के अपन बैठ के खैहा। हमरा दान दहेज नहि चाही। तोरा बियाह कऽ देबो एके शर्त पर। छी राजी? बियाहो करेबा तऽ शर्ते पर? हाँ। की शर्त हत, बोला तऽ। तोरा जे बियाह कऽ देबो आ तोहर जे कनिया एतो घर पर तऽ ओकरा साथ पहिला राति हमही सुतबो। हमर बाप के दिमाग देख। दिमाग भऽ नहि। गेलै, लेकिन अभी तक जवानी धेनी है। अगर मंजूर हो तऽ बोल। चलो, आब तोरे मर्जी। यो एको गो तऽ जे से शर्त पर हमर बियाह भऽ जायत, वएह बड़का बात है। चलो, तोहर शर्त हम मंजूरे कऽ लै छियै। केनाहितो तऽ हमरा बियाहे करे के है। वैसे में जे है से बुढ़वा के की है कन, देह में तऽ जान है नहीं, हमर बहू के की करतै? शर्त मायने लै छियै। अरे पगला, बिना जाने के खड़ा छियै शरीर लऽ कऽ। ठीक है गन, जे हमर बहू के एक रात तूहे रख लिया। बियाह आबू तऽ करा देब? हाँ? हाँ। नहीं शर्त करा देब? मंजूर हो तऽ हम करा देबो बियाह। काल्हि की आइए हम तोरा बियाह करा देबो। चलो ठीक। बाबू, सुना ना। हाँ, बोल ना। हम एगो लड़की देखने छियै। हम ऐसन होता कि हम ओकरे से बियाह कऽ लेब। तू देखने छी लड़की? हाँ, हम देखने छियै। लेकिन तू तऽ अभी तक हमरा नहि कहियो बतेली कि हम लड़की कोनो देखने छी। आ तोरा नहि कहलियै तऽ ऐसन तऽ बात नहि जे हम केकरो से प्यार नहि कऽ सकै छियै। हम एगो लड़की के जानै छियै, ओकरा से हमरा प्रेम भाव बहुते दिन से चले है। तऽ हम ऐसन होते, हम आइ जाइ छियै आ ओकरा से बात विचार कऽ के बियाह कऽ के लेते आबै छियै। बाकी सब कुछ तऽ ठीक है ना, लड़की के घर परिवार? हाँ, सब ठीक है। हम ओकरा जे है से बियाह कऽ के लेने आबै छियै। मंजूर छ ना? हम तऽ मंजूर छियो बौआ, लेकिन देखी, आदमी बियाह शादी एके बेर करे है। इहे से कहै छियो कि तोरा ओकरा खानदान परिवार के बारे में अच्छा जानकारी लऽ के तब शादी, अगर तोरा पसंद हो तऽ तू शादी कऽ सकै छी। ठीक हो, हम करा देबो ओकरे से। ठीक है, तऽ हम जे है से ओ लड़की से जे है से आइ बात विचार कऽ लै छियै। ओहिके बाद जेना जे होतै, हम बियाह कऽ के लेने आबै छियै। ठीक हो, तऽ बातचीत कऽ के तऽ तू हमरा बता दे, हम तोरा शादी कऽ देबो। ठीक है। कम से कम हमर बेटा शादी कऽ के लात, कम से कम हमरो तऽ फायदा होत, हमरो तऽ मन के प्यास बुझा जात। बहुत दिन हो गेल हमर घरवाली के मरला। हमर जवानी ठीक से झरल है। हमर जवानी धोतिये में औनाय है कन और हिलोर मारे है कन। ऑर्केस्ट्रा देखे जाइ छी तो वहाँ पर हमर मन ललचा जाइ है मौगी सबके देख के। कहीं मेला उला में जाइ छी तो मन है कि हमहूँ शादी करू, लेकिन की करू? आइ हमर बेटा लागे है शादी कऽ के ला तऽ हमरो हमरो शौक पूरा हो जात। ससुरार में एगो ब्लूटूथ देलक हन। कनि बाबूके कनि फोन करि दै छियनि जे से कहि दै छियै जे बियाह हम कऽ लेलियनि की। हाँ, कहि दियौ। बाबूके फोन धराबै छै। हेलो, हाँ बाबूजी, हेलो हेलो। नहि लागल बाबूके फोन। रुकू, बुझाइ कटि गेल है। कनि फेर से देखै छियै। देख लियौ। हाँ, रिंग जा रहले हन। हेलो। हेलो। हाँ बाबूजी। हाँ। बाबू, हम बियाह कऽ लेलिया। बियाह कऽ लेली? हाँ, हम जे से कनिया के लऽ के आबै छियन। ठीक छौ, आ। ठीक छै। हाँ। फोन जे से उम्हरे से काटि दहो। कनि ससुरार में जे ब्लूटूथ देलकै हन ना, हाँ। से एहिके काटे के फंक्शने नहि हमरा मालूम है। ठीक छौ। ठीक छै, उम्हरे से काटि दीह। ठीक। ठीक छै। ए शनिचरी। आ। हमरा तऽ बाजू में लाज होया। हमर बाप तेहन शर्त रख देने है जे। कोन एहन शर्त राखि देलक जे अहाँके लाज होइए? अहाँ बाजू ने। हमरा बाजे में लेकिन बड लाज लगे है। देखियौ, आब अहाँ हमर सैं भेलियै, हम अहाँके बहू भेलहुँ, तऽ सैं बहूमे लाज शरम कथीके? हमर बाप ई आब बहु भऽ गेलै, बहु के मतलब अर्धांगिनी होइ छै। तऽ वही ने। आधा अंग जे है से पत्नी के जे है से बंटवारा होइए जाइ है। तब आब हर दुख सुख में हम अहाँके साथ छी, अहाँ हमरा साथ छी। आब अहाँके जते भी तकलीफ यऽ, आब अहाँ हमरा कहि सकै छी। सुनू ने, कहै छी। बोलू। हमर बाबू एगो शर्त रखने है। कोन शर्त? कहने है जे तोरा एके गो शर्त पर हम बियाह करा देबो। कोन शर्त पर, बोलियौ ने। कहने है जे अगर बियाह कऽ के लेबही कनियाके तऽ तोहर कनियाके एक राति हमही रखबौ। बुढ़वा एहन बात बोलल? हाँ। सुनू, अहाँ चिंता नहीं करू, बुझलियै? आ बुढ़वा के हमरा पर छोड़ दियौ, की बुझलियै? हम सम्हारि लेबै बुढ़वा के। बुढ़वा के जाइ छियै आ जहर खिया के मारि देबै। तोरा के ई छौड़ा हमरा से वादा कऽ के गेल कि मतलब हम शादी करे जाइ छी, और उ कनिया जे है फोन पर हमरा कहै छल, साइड दुनू आपस में बात करै छल कि बुढ़वा के हम जहर खिया के मारि देबै। उ कनिया है कन तऽ हमहूँ बुढ़वा छियै, हमरो हड्डी में ताकत है, ओकरो हम सबक सिखाबै छियै कि उ हमरा जहर खिबै है कि ओकरा हाल की हम करै छियै। पहिले आबो घर आबे दियौ, पहिले ओकरा घर हम दूध आनि देलियै? हाँ, दूध जे से ला देने छियनि, वएह है, ओहि गिलास में रख देने छियनि। फुलचनमा छ रे, फुलचनमा। हाँ, बाबूजी। शर्त याद हो कि नहीं? हाँ, याद है। चल बाहर या। आबै छियै ना। सुनू ना, ई चूहा मारे वाला दवाई आर यऽ कि नहीं घर में? चूहा मारे वाला तऽ दवाई हमर बाबू रखेले, केनाहितो तऽ बाप है ना हमर ये। अच्छा ठीक छै, जाउ तब अहाँ। ठीक छै, अहाँ जाउ, हम नहि किछु करब अहाँ बाप के। कह दिया ना, हमर बाप ओनाहितो कुत्ता बिलाय वाला काम करे ने, शर्त रखने, की करिए? तऽ बहू के इज्जत ला से नीक लागे अहाँके? हैं? एक तरफ बहू के इज्जत या एक तरफ बाप के जिंदगी या, तब अहें ने चुनबै जे केकरा चुनबै से। ऐसा करू ना, उमरे उमे पर चूहा मारे वाला दवाई है, अपन जे करे के हो से करब। आब हम की करू? हम तऽ नहि घर के छी, नहि घाट के छी। अहाँ चिंता फिक्र नहि करू, ठीक छै? अहाँ जाउ। ठीक, हम चलै हमरा छी। नुरिया रवा की बाहर येबा। आबै छी ना, कते धर फरायल छन। जाउ। ठीक है, जाइ छी, अपन सम्हारि लेब। ठीक। आइ बुढ़बा मनसा के मजा चखाइए देबै, ओहो की याद रखते। नहीं नहीं मिलेबै, हमर घरवाला कहलकै हमर बाप छी, नहीं मिलेबै, छोड़ि दै छी, आबै दै छी। पहिले बैठ रहल छी। छोड़थिन ने। कन्या तऽ अति सुन्दर या। बाबूजी। हाँ। ई पी लथिन ने। नहीं नहीं, हम नहीं पियब कन्या, अहें पी लिया ई। हिनकर लिए दूध रखने छियनि तबसँ। हमरा लग रखने छलियै ने तऽ हम नहीं पियब, अहें पी लिया। सुनथिन ने बाबूजी, हमरा ने सब बात हिनकर बेटा कहि देलखिन हन, हमरा सब पता छै। लजाइ छथिन कथी ले? पी लथिन। पी लथिन ने। कन्या। आँय? अभी जे है ना दूध के हमरा जरूरत नहीं है, अभी जे है ना हाँ। बूढ़ के हड्डी में हाँ। ताकत है कन, बुझलियै? अच्छा, तऽ हम ही पी लै छी। हाँ, अहें पी लिया दूध। ठीक। अरो बहिनी, ई तऽ कनिया के कुछो हम करबो नहीं केलिए, ई कनिया केना बेहोश हो गेलै? लागे मरि तरि तऽ नहीं गेलै हन। अरो तोरा के भागे दे, कुछ कलिए है ने कनिया के, कनिया मरि गेलै। बहिनी, भागे दे तोरा के, न तऽ हम फंसि जाब, किछु तऽ केली है ने कनिया के। भेलै, हमर बापो तऽ बुढ़ारीमे की की हमरा से शर्त राखि लेलक हन। हमर बहू साथे हम की जे है से सोहाग रात मनाउ? हमर बहूके हमर बापे पहिले सोहाग रात मनेलकै। देखै छियै बुढ़वा की केलकै हन भरि रातमे हमर बहूके साथे। अरे तोरी बा, हमर बाप कहाँ चलि गेलै भोरे भोरे? आइ कनिया एना कैला है कन? साँस उस तऽ बंद है। रौ तोरा के, हम तऽ लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। हमर बाप एके रातिमे हमर कनियाके बेहोश कऽ देलकै। आब हम तऽ की करू नहि करू? बियाहो कैली आ स्वादो नहि पैली, तऽ जिन्दामे तऽ नहिए कुछ भेल, मरलेमे एगो चुम्मा लऽ लै छी, उएहसँ आत्मा संतुष्ट करब। आब हमर बापके हम आब की कहू? अहाँ से छी कैला? अहाँके की बुझायल कि जब मरि गेलियै? हमर तऽ होशे जे है से बिगड़ गेल छल। अहाँ तेना तेना अथी जे से हंसी मजाक करै छियै एना। अहाँ बाप के बुढ़वा के सबक सिखेलियै। अगर ओ ना रहितियै हम तऽ हमरा साथे गलत नहि कर लेते रहे। तऽ बहु अहाँके बनि कऽ लोढ़ा के बुढ़बा के थोड़ी ने हम बहु छियै तैं दुआरे हम बेहोश भऽ कऽ ढंग लादि कऽ पड़ि रहलियै आ रहो तोर।